अपना बेटी के लऽ जाओ। बुझियौ अहाँ अपना बेटी के बियाहे नहि केली, बुझलियै कि नहि? बियाह नहि केलियै? हँ, हम बियाह केलियै। हम नहि छी अहाँके नेभान, लऽ जाओ। अरे तऽ हम कहने छलहुँ ने अहाँके कि हमरा जखने रुपैआ हेतै मेहमान, हम अहाँके पाइ नहि राखब। जे गछने छी, जे गछने छी से हम देब। कहिया तक? सब दिन तऽ सएह कहै छियै। यदि कऽ दै छियै अंगना घरमे तऽ एको टाका जे छूट जेतै तऽ फेर भनर भनर करऽ लगतै। कोनो मुद्दा भेटऽके चाही ओकरा। एकेटा चीजके रसम की रहै, एकेटा चीज। हँ, खाली अगले घर बाहर गे। कुछ कहने रहिए से ध्यान हो कि नहीं, कि भूल गेली फेर? एकटा बात छोड़ के अहाँ दोसर किछु बजै छियै जे ध्यानमे नहि रहतै। तऽ कह तऽ, कथी कहने रहिए? आ ये पाइ कतऽ से देतै? बस। हैं? तोरा मने में हो कि कतऽ से देतै, तऽ तू कभी केना हैं? अब जहाँ से दो वैसे तो हमरा नहीं माने मतलब है। ऊ कभी तब ना। सरकार नहि हेतै, देबे करत कि नहि देतै? कहिया आँय? देतै? आब एना माथ पर चढ़बै तऽ कतऽ से देतै? आ वहीँके अहीं लग पाइ नहि रहत आ हम मौगिए छी आ हम कहब अहाँके पाइ हमरा हाय राम, देबे करू, देबे करू। हाँ, कतौ से कर्जा लऽ के देबो। देखियौ। देबो। आ कर्जा जे कोइ नहि देलक तऽ कतऽ से देबै, कहू ने? ओहन हम छेबो नहि छै कर्जा नहि देतौ। छेबो नहि। तोहर माय बाप के मतलब सबके कर्जा धार नहि होतौ, बुझलही? तैं ककरो से लैतो होतौ तऽ नहि दैत होतौ। सब किछुमे जबरदस्ती किया करै छी अहाँ? दहेजके पाइ लऽ के के अमीर भऽ गेलै से कहियौ ने? हँ, ओहिसँ नीक तोरा तऽ अहाँ मन हम कमै छोड़ि दियै? छोड़ऽ लए के कहैया? जहिया अहाँके, जहिया ओकरा देबऽ के होतै तहिया अहाँके दऽ देत। हाँ, तऽ नहि गछैके छलो तऽ माय बापके नहि गछती तू, बुझली ना? अब गछने हो तऽ हम तऽ लेबे टा करबो। आ फ्री के नहीं है, दहेज के पैसा है, बुझली कि नहीं? आ रुआब से हम मांगबे आ तोरा बाप के दै पड़तौ, बुझली ना? ये ने रुआब से मांगै छी, जेना कमा के ओतऽ धऽ आयल रहियै तेना कमायले मांगै छी। संपत्ति कम कमायलो से ज्यादा है, बुझली कि नहीं? हमरा लगे तू फोन नहीं केली है, बुझली कि नहीं? फोन तऽ करबे करै छी। कहिया केली है? कहिया केली गई? कहिया, कहिया के फोन केली? कहिया कभी फोन केली तू हैं? से दुइये दिन पर बात होइ छै, एकेटा बात कते कहियै ओकरा? तोरा भिनसरो में कहने रहियो, जब भोरे उठले तो हम कहले चल फोन करी। एकेटा बात तऽ हमहूँ कहै छियै, एकेटा बात हमरो से ओ माय हमर कहै छियै जे भऽ जेतै तऽ दऽ देबौ, भऽ जेतै तऽ दऽ देबौ। आब हम की करू बीचमे? कहिया भऽ जेतै? 1.5 साल भऽ गेलो। उपायमे लागल छी, दैये दे। अगर ओ पैसा देने रहते, अगर हम कर्जा कतौ दऽ देने रहितियै तऽ ओकर 3 गुना भऽ गेल रहती। एहनो कहि भेलै, कमा नहि सकै छी के ठंडा दिमाग से सोचियौ ने। मतलब तोरा मन हमरा घून देने है, कमाइ नहि छियै? से हम कहै छी कि घून देने आ कमा सकै छी। तोरा बापे के भरोसे छियौ कि तोर बाप रुपैआ देतौ तभिए घर चलते? उ तऽ रुपैआ दहेजक है। दहेजक छी तऽ अपना भरोसे रहू ने, कमाउ खोटाउ, आ ओकरा जहिया देबऽ कहती दऽ देत अहाँके। लेकिन तू हमर बहू छी कि ओकर छी? आँय, जे ओकर पक्ष नहि छै, हमर बहू भेला ने गे? पक्ष किया लेबै? तऽ माय बाप के जब तक छली, कुमार छली, तऽ माय के छलै, बुझली? आब जे बियाह भेलो तऽ तू अब हमर घरवाली भेली। हम जे जे कहबो से से करबी, बुझली ना? तऽ अहाँके घरवाली भेली तऽ अहाँके बुझैके चाही। ओकरा लेल तऽ ओहिना पराया भऽ गेली, बियाह भेली तहिये पराया भऽ गेली। तऽ फेर तऽ किया पछड़ै छै? जब फोन कलियो कर तऽ करही, कही माय गे, नेभान हमरा बड्ड मारि के मारे है, दिन राति मारे है। जे गछने छलही, बाप गछने छलै, तऽ किया नहि देलकौ? अखन नहि छी, नहि देत अखन। फेर कही नहि। तू कतऽ देखे गेली कि नहीं है? कहै छी तऽ बुझबे करबै ने। सब हमरो पास रुपैया है आ कोई कहते तऽ कभी हमरा नहीं है। कोई आइ तक देखल गेल कि हमरा यहाँ टेट में रुपैया है कि बैंक में रुपैया है? हैं? बियाह शादी तऽ बड़ धूमधाम से केने रहो, कतऽ से रुपया आनने रहो? तखने हम नाटक के लिए छल, लेकिन कहाँ गेलो तोहर मामा? उ करिकबा मामा जे छलू से कहलकै कऽ लिअ नेभान, कऽ लिअ, दऽ देत 10 दिन में। तब हम हारि दारि के बियाह के लिए चल तऽ वएह जेना देलै तऽ नहि देलक, दऽ देत ने। सरकार नहि तऽ देबे करत। सरकार नहि है तऽ देबे करत। कहिया देतौ? कहिया गे? हमरा नहि शौक, से तऽ हमरा नहि शौक कि बुलेट पर कहिया घूमी, देतै। सोना के घड़ी पहरी, सोना के अंगूठी पहरी। देतो तब ना। कमा के नहि कऽ सकै छी। फिर कमा के नहि कऽ सकै छी, जाके सबके देबे करै छी दहेजमे। हँ, दहेज तऽ खुशी के चीज छै, अपना खुशी से देबे हाँ, लऽ लेबे के चाही। हमर जते दोस्त बहिन नहि छलै देतै ना, तऽ नहि सबके बियाह भेलै, सबके देने। लाज नहि होइया? हम गाँव घर घुमै छी तऽ हमरा लाज होत ने? तू घर से तऽ कतौ निकलला नहि, निकलला नहि तू घर से कतौ। देतै। गे भाई, टंगरी तोड़ के बैठा दो, बुझलही? अपने दौड़ ले तो बाप हॉस्पिटल में जब तक जेबी ना तऽ कहबै टांग टूटि गेलै, जे पैसा दियौ, इलाज करबै लए हमरा हेबे नहि। ओहो बहन्ने कम से कम देतो ना। अपाहिज कऽ देबो मारैत मारैत, बुझलही कि नहि? हमरा मारि देतै तखन कतऽ से देतै? हमरा पाइए नहि छै। हाँ, तऽ मारि खाय लए दोसर टेटाइ हो, दिन राति एनाहिते लगतौ रोज। कीर्तन भजन करबो ना, अपने हारि दारि के तू जेबही। अगे एगो आर एडिया सर जो नहिरा चल जो आ कहिए माय के कि जब तक पैसा नहीं देबी तब अखन तक जब नहीं। तक कहते कि बात शादी भेलै आ बियाह भेलै आ केहन घर में कह देलकै जे भागि के चलि अलै हम नहि जेबै मरि जेबै तो तोरा एहन के रखतो के तोरा एहन के रखू में हमरा अथी डर नहीं लागै छै पिलुआ फड़ल छी हँ कि कोनो लूर के नहि छी हम। बजबे बजबे पानि नेने छी तऽ देबे करतै एतऽ एते गिजर करै छी देखिए बुढ़ारी में तोरा नहि गुह पर सड़ैलियै तब मुँह में हुराइ देबो बुझली कि नहीं बुढ़ारी में अभी हम बूढ़ भऽ गेलियै हन आँय? जुआने छै तऽ कोन पहाड़ तोड़ के लऽ अबै छै हँ जुआने छै तऽ देबै तऽ कोरी देख, मुँह फूटल तऽ- छै कमाय लए खोटाय लए एक तऽ मुँहो चले हो बुझली कि नहीं हाय राम दहेज के पाइ दहेज के पाइ ओहि दुआरे एते हमरा एक तऽ हमरा बाप के पिलुआ फड़तै कोन ने कोन अगुआ से बात कऽ के तोरा से बियाह करा देलको अते देतो बुआ रे बियाह कर ना गाड़ी देतो 3 लाख रुपया जे गछने हो सेहो देतो आ गछ के नहीं देतो। बेटी देलकै से बड़का चीज नहीं देलकै पाइ देतै रुपैआ कागज के हाँ बड़ नीक। ई सुंदरे लऽ के नहीं होइए बुझली कि नहीं कुछ रुपये होइए। अपना बाप के कमाई खाइ छै एक हाथे आ कहै छै दहेज वाला पाइ दुनू हाथे चटबै। फिर फ्री में मांगे छी हाँ? न कमा के देने छी से मांगे छी। रुआब से। हाँ, कमा के देने छी। कमौआ अते जे हमर बाप में खर्चा केलकै चल पढ़ेलकै लिखेलकै दहेज मांगे वाला कतऽ से भीखे निकलतै मांगे के दहेज मांगे वाला भीखे मांगे छी से बुझ रख। हाँ मतलब सब संसार में जो दहेज ले भीख मांगे है। हाँ, तऽ तो भीख चल नहि मांगे। हमहूँ भीखे मांगे छी। उपछा जे कोनो ककरो से पाइ मांगे छै हाँ। बेटियो देतै या पाइयो देतै। हाँ तो ओहन भीख हमरा बड़ नीक जानी कि नहीं के? दहेज वाला जे रुपया दे तू भीखे बूझ। जेकरा देह में घुन लागल रहै छै ने कोरी फेर कहू। कोरी फूटल रहै छै। जाइ छी किछु कपड़ा लत्ता सब छूटि गेल छलैया सेहो तऽ घोर में गर्दन जाके मारिया दे जानी कि नहीं यार तो पैसा मंगा ले तो अपन नहरा दे जानी कि नहीं साफ एक खत्म कर देबू खत्म। मेहमान की कऽ रहल छियै? फिर तऽ भजन भऽ रहल है। बाबू रे बौआ की भेलो गे कथी लए करै छ? ऐ, ऐ, लूट चटा के हमरा मार इधर आ। देने रहे ताहि से नीक एहन एहन से बियाह कऽ देला तो हमरा। रुपया लऽ लेलियै हँ? रुपैआ नहि। लाउ ने, लाउ ने। ओकर सामान सब छै एहिमे कपड़ा लत्ता माय देलकै दए देखी के सनेश। हमरा तऽ मन खुश भेलौ कि रुपया लऽ के एलहुँ हँ। एक ने एक रुपैआ एकरा दऽ दै ठीक कमा है के तऽ किया दे एली? देतै। हम कहने रही ना कि जब रुपया हो तभी आयब हैं? यानी रुपैआ नहि हेतै तऽ नहि आबि सकलहुँ हँ? नहि। सरकार नहि छौ तऽ दौ ने। मेजबान केहन बात बजै छी अहाँ? केहन बात बजै आँय? छी? अपना बेटी के लऽ जाओ बुझियौ अहाँ अपना बेटी के बियाहे नहि केली बुझलियै कि नहि? बियाह नहि केलियै? हँ हम बियाह केलियै? हम नहि छी अहाँके नेभान लऽ जाओ। अरे तऽ हम कहने छलहुँ ने अहाँके कि हमरा जखने रुपैआ हेतै मेहमान हम अहाँके पाइ नहि राखब जे गछने छी जे गछने छी से हम देब। कहिया तक सब दिन तऽ सएह कहै छियै हमरा तऽ लगैए हम बुढ़ाइयो जेबै बालो बच्चाके हम बियाह शादी कऽ देबै तैयो कहबै दऽ देब गछने छी दऽ देब कहिया देबै? अगर पाइ नहि देब तऽ हमरा बेटीके मारि देबै अहाँ। मारिए देब। मारि देबै हँ अहाँ? यौ। अहाँके एते हिम्मत भऽ लऽ गेल? जाउ। कनि फेर ज्यादा ऊँचा आवाज नहि बजबै हे, हमरा लग, ऊँचा आवाज हाँ जमाए छी हमर जमाइए जकाँ रहू। जमाए जकाँ बुझलियै छेबे ने? छी ओहन करबै तब जमाए जकाँ बुझलियै कि नहि? बाप लाउ रे पैसा बाप। देखियौ इज्जत करै छी कि नहि। अच्छा पाइ देब तऽ इज्जत करबै। हाँ। एकर मतलब छै जे ई पाइ हम दैयो देब अहाँके तऽ अहाँके जखन जखन पाइके जरूरत हैत अहाँ हमरा बेटीके हाँ, दू तकलीफ हमरा देबै। कलर समझि आँय? लेलियै हन। कलर गच्छर छेबे रुपया करी। तऽ देबे नहि करै छी। कलर छेबे करी अहाँ अहाँ सन सन आदमी के एहि धरती पर रहऽ के अधिकार नहि छै। हाँ, अहाँ एहन सब झूठा के रहऽ के जँ अधिकार एहिठाम है। रहब तऽ जेल में रहू अहाँ सब बुझलियै ने जेल में। कक्कर ओका दे के हमरा जेल में कऽ देत आँय? जेल में धरेलन ए इएह उपदेश दै लए अयलहुँ बाप। उपदेश अब तऽ हम टेके दै बता, सुनू ने जे देखलहुँ हन ए। व्यवस्था अहाँके हम तऽ बुझै छली जे बड़ सुन्दर है आ तोरा कहैत नहि भेलौ है एको बेर कला जे एते दुख तकलीफ दैया किया बाबू सरकार लेलू तू? है? कहे रोज फोन करै छी रोज। सुगर के गू देखेबो तऽ ओ कहियो छोड़े वाला नहीं रहै छै घर में ढुक के खेतो। चल चल। हाँ, हाँ, जाओ, जाओ। एहिठाम नहि तोरा लेकिन रहल। एना हमरा नहि राखू के छोड़े नहि। वाला छियौ तोरा दादा से ए, भेंट करा के रहब। हम तऽ पाइ लऽ कऽ आयल छलहुँ हँ लेकिन जे देखलहुँ हँ ना ए, पाइ के ढेरी। ए जाबे अहाँके हम जेल नहि भेजब ना हाँ। जा एहि रुपैआ हम ई रुपैआ हम कोर्ट कचहरी में खर्चा करब बुझलियै? लाउ रुपैआ। हट, आब हटो, नीक से, लाउ ना। हटो। ना बाबू, चल। ए, आ, ई पाइ देब। ओ रुपैआ बहुते देख पाइ देब। खर्चा ओ रुपैआ जेले में अथिये करैत करैत भऽ जायत। केहन हाँ। केहन होइ छै अपना पत्नी पर हाथ उठेनाइ ओकरा मारनाइ पीटनाइ ए। दुख देनाइ हाँ। से जखन केस हैत न आ जेल जायब तकरा बाद बुझब। बहुते देखने छी। चल चलो। चलो बाबू। बहुत देखने केस छी करै छी केस अहाँ। फौजदारी। बुझलियै कि नहि? जेल हमरा में झिमकी सड़ब, नहि देना। जेल में सड़ब। अरे जा जा। चलू।